नमस्कार, हम छी ललिया। जँ अहाँके हमर वीडियो देखबाके हैत नीक नीक तऽ आशीष मिश्रा यूट्यूब चैनलके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक करब आ बेल आइकन तऽ दबेबे करब बिना पूछने। और हाँ, एतबे नहि, आशीष मिश्रा से हमर सबके पेज एकटा चलै छै फेसबुक पेज, ओहि पर भी अहाँ सब दया दृष्टि बनेने रहब। दीदी, हाँ, कतऽ लऽ जाइ छही? गे दाय, सुन ना। हाँ। हे चल ना, ओहि बीच में बैठ जा। कोन बीच में? हैया ओहि में कोई नहीं। तोर देखतै। दिमाग आर खराब छौ गे? ये हमर दिमाग कहाँ खराब छै? बाप रे, खेत खरिहान में बैसबही, एहि बाद में मारतौ ने कोई। एहि गाँव में एनाही होइ छै, हमरा नहि छै शौचालय तऽ की करियै, खेते पथार में हमसब बैठै छियै। हमरा आदत छूट गेल छै गे, जहिया से लंदन रहऽ लगलियै सैं के साथे। हम तऽ बुझै छियै, तें ने नहि बोलबै छलियौ एते दिन। तोरा भेंट केला बहुते दिन भऽ गेलै। हमरा तऽ जे कहलियै बुझल रहितियौ दीदी जे तोरा यहाँ शौचालय नहि छौ तऽ हम कहियो नहि अयतियौ तोरा यहाँ, जब तक शौचालय नहि बनैते तू। की करियै तऽ, कहिते तऽ छियै हम अपना सास ससुरके, आब नहि मानै छै तऽ हम की करियै, कह। ठीक छै, बैस जइयौ। बैस जो। आँय? जे पाइ कौड़ी होतौ तऽ बनाइए लिए शौचालय। अपना घरमे शौचालय रहै छै ने तऽ आदमी 10 मिनटके बदले 1 घंटा बैठ के ओहिमे दुनियाके बातो सोचै छै आ नीक जकाँ खालियो होइ छै। हाँ, एहि कहलियै। वन बाधमे तऽ डरे आदमीके खाली नहि होतै, हँ, झाड़ा नहि उतरतै तऽ की सोचतै कथी दिन दुनियाके बात। ये माय के कहलियै हन दै ला थोड़े पैसा। माय कुटिया धारने छौ, हमर पारी सकारने रहै से देबे नहि कलकै तऽ हार दार के दशा करऽ लागल। सास आ ननद तऽ चल गेली घरवाला के साथे लंदन। तोहर तऽ घरवाला लंदन में रहै छौ तऽ चलि गेली, हमर जाइ छै बाहर परदेश, हम जइबै? हमरा तऽ घरेमे देखै छी घोसियायल रहै छै। जीजाजी के चाल नहि सुधरऽ वाला छौ। जीजाजी गेबो केलखुन एक बेर, जबरदस्ती पठा देली तऽ ओतऽ बरफ बेचथुन। दीदी के जीजाजी के बरफ बेचे में डुगडुगी बजाबे में मन लगै छै। हाँ, आइ जाइ छी तऽ कहबै जे बर्फे बेच के पाइ लाउ आ शौचालय बनाउ। तऽ बर्फे बेचे के छी तऽ अपना गाँव घर में लोग बेचै छै ने। ठीक छै, कर चुपचाप। तन तना तन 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 ताला चलती है कानो छे वाला। खेत उत सब में देख ले छियै एन्ने। अरे बाप रे, आलू सब में सब हाक हाक के सड़ा दै छै। साला सब आइ छै हमरा खेत में, सब धिया पुता के हाक दै छै। सब गहूम तूम सब काटे के टाइम हो गेलै पाके उके वाला। एन्ने देखिए घुसल छै। रे रे छोरा, के रे? रे टोपी पहन के खेत में के हागे छी रे? तोर बाप लगेलो इधर खेत रे छोरा। रे रे छोरा, तोर बाप खर्चा करके खेत बनैले रे? कते टका खर्चा होले गम खेत खरीद दे में? कनिको लाज शरम ना आब तो बाप के खेत हो रे, बीच में खुद के आगे जे रे छोरा। छो ना बोले है साला, अभी रुक, मारबे त से ढेला ता अभी ना मुँह कान सब तोल जेतो। ए छोरा रे, एने ओने मुँह कान घुमा छी रे छोरा। रे एने देख, एने देख साला, एने ओने ताका, एने देख, पीछू देख, पीछू बुलबक लागल एने हो। के बजै छी गे? कोई हल्ला करे था। एने ने मान रुक, हम आबे छी ओते। छौड़ा के बजबै? साला खेत बर्बाद कर देलिए हमर सबटा। तुमरा खेत में घुस घुस के हाथ दे छे। बाप रे बाप, हे तऽ घिना देले पूरा गु खेत में सब। छोरा रे छोरा, तोरा एना नहि मानबी ना। लुक, आबि गेलो हम एते। ए ए कथी करै छै ते? ए छी बाप रे, भौजी तू छले? अहाँके दिमाग आर नहि है करतिया। आ तऽ हम ई टोपी वाला देखले तऽ कहलियै जे कोनो छोरा तोरा छै। इस बाप रे बाप, भौजी हमर खेत घिना देली तू सब। हागे का जगह नहीं मिलल भौजी तू सबके। अहाँके इएह घुर अथी में आबै के छल अखनी आँय? हम तऽ अइलियै खेत देखे ला, हम देखली जे हमर खेत में कोई तऽ घुसल नहीं छै। देखली तू सब खेत में एते छी तऽ की करै छी? लेट्रिन बाथरूम घर में नहीं बना पाबै छी, हमर खेत में आगे उ सब कर देली। से भाई के नहि पूछै छियै जे बना देतै? आ ई के छै भौजी? ई ई तऽ हम देखलियै दूर से तऽ कोनो टोपी वाला तऽ कोनो छौला हेतै। आइ तऽ छौरी छै, बड सुंदर छै छौरी। के छै भौजी? हमर बहिन छियै। अरे बाप, बहुत आइटम माल छौ लेकिन। हाय, देह नहि छुए। बहुत चिकना आइटम माल छै, रहू। पुआ लेकर एकदम फुलल है। छौ। आ मारब तू ने बड़ मार, बदमाश छै। तू तऽ एकदम ठकुआ जगह सुखल छी, देख तऽ पुआ जगह तोर बनि कते फुलल छौ। हमरा तऽ अहाँके भाय सुखा देलक, ठकुआ बना देलक, आ ओकर सिया पुआ बना के धैने छै ओकरा। ओकर सिया? हाँ। बियाह भए गेल हो? पहिने हमहूँ ठकुए जकाँ रहियै, जहिया से लंदन रहऽ लगलियै ने साँय के संगे, तहिया से हम पुआ भऽ गेलियै। हाँ। लंदन रहै छी तऽ साँय संगे बियाह भए गेल हो तोर? तऽ आँय? अरे बाप, दिल अच्छा बनायल छलियै, फेर तोल देलियै। कते अच्छा सपना देखल छलियै भौजी। की? एकर छाय के छोड़ा दे, हमर संगे बियाह कर ले। हम कते जमींदार छै देख, कते पैसा वाला, कते हीरो जकाँ सकल छै हमर। यौ, ई जे सें के छोड़ि कऽ अहाँ संगे जे जायब, हाँ। एहन एकरा सें के जेहन तरबा छै तेहन अहाँके मुँहो नहि यऽ, बुझलियै? बियाहे करै के यऽ तऽ एकरा ननैद से कऽ लिअ। एकर ननन छै? कुमारी हाँ। छौ ननन? हाँ। हाँ, कारी छै, कारी करलुट्ठी। हे, हमरा सन सन 4 गो दे चलै छी तऽ बुझाइ छै जेना हे भैंसिए चलै छै, तते सुन्दर। तऽ एक काम करे ना जोड़ा भौजी, लागत। ओकरा संगे तोर भाई, तो तो दूल्हा संगे ओकरा भिला दे ना, तू हमरा संगे कर ले ना। तऽ तोरे में जोड़ी खेतौ दीदी? हाँ। तोर के लगतौ ई? ई हमर दियोर छै, तो अपने से कुछ कही ना। ई हम लंदन के भाषा में गारि पढ़बै तऽ अखने पैंटे में मुँह लगतै। तऽ ना। दही ने, हमर दियोरे छियै तऽ जेहन हमर दियोर तेहन तऽ तोरो नहि भालू ना। बड़ ठुनका। चल चल चल, ई छोरा छिनार जकाँ करै छै। ए छिनार सुनना छैहे गे की? ए आज तऽ माल सुनना। यौ, हमरा बहिन के नहि चल। भौजी गे, लंदन में एहन न रहै छै सब दिन छोरा तोर सब। बहन के आने हमर पूरा खेत में हाक दिए। अच्छा। हम दिन सब दिन आबो देखेला। हाँ। रे बजर खसुआ, तोरा खेत में हम हगाब? हम तऽ 4 दिन बाद चलि जायब लंदन अपना सास संगे। चल गे, चली। छोरा तऽ सुनना हमर गे बलात्कार भौजी। कऽ देत। ए भौजी, तोर बहन के बोलिए ना, सब दिन हाँकते तऽ हमरे खेत में आके, हम सब दिन आबो खेत देखेला। कते मजा आएला ना, पूरा मिजाज हलिया गेलै तोर बहन के देख के। बाप रे बाप। दै छी भौजी के तऽ आज घर में जेबो, भैया के बहाना से भेंट कर ले बहाना जेबो। आज फेर ओकर बहन से घर में भेंट करबो। दै छी ओकरा गले। हे रुकू रुकू यौ, जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबाके है तऽ अखने आशीष मिश्रा यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू, ताकि हमर सबके कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। बाय। बाय।